मिथिला के कला संस्कृति आ संस्कार के करे उजागर। देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। अछि जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगा हर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाऊ समाचार। एखनुका मुख्य समाचार। धनुषा जिला में एखन धरि एचआईवी एड्स सँ संक्रमित 27 गोटे के मृत्यु भ चुकल तथ्यांक सार्वजनिक। मोटगर पैसा ल क अवैध गर्भपतन कयल जा रहल, बेटी कहि क गर्भपतन करला पर बेटा रहल रहस्य सार्वजनिक। कार्की के अख्तियार प्रमुख में नियुक्त केनाइ जन आंदोलन के भावना विपरीत रहल एमाले के आरोप। उपराष्ट्रपति झा द्वारा असम खुला दिशा मुक्त जिला के घोषणा। महोत्तरी में एक गोटे बुझौलक हथियार। धनुषा जिला में एखन धरि एचआईवी एड्स सँ संक्रमित 27 गोटे के मृत्यु भ चुकल तथ्यांक सार्वजनिक भेल अछि। जिला एड्स समन्वय समिति धनुषाक तथ्यांक अनुसार एचआईवी संक्रमित कुल 577 में सँ एखन धरि 27 गोटे के मृत्यु भ चुकल अछि। मित्र समाज धनुषा द्वारा जनकपुर में आयोजित एचआईवी एड्स संबंधी आयोजित चेतनामूलक अभिमुखीकरण कार्यशाला गोष्ठी में ई तथ्यांक सार्वजनिक कयल गेल अछि। सार्वजनिक कयल गेल तथ्यांक अनुसार 27 टा धियापुता सहित जिला में 343 पुरुष आ 231 महिला एचआईवी सँ संक्रमित रहल अछि। तहिना जनकपुरक 20 टा यौनकर्मी एचआईवी सँ संक्रमित रहल अछि। कार्यक्रम में बहैत जनकपुर अंचल अस्पतालक प्रमुख डाक्टर बलराम मिश्र असुरक्षित यौन संपर्क एकर संक्रमण के प्रमुख कारण रहला कहैत सुरक्षित यौन संपर्क सँ मात्र एहि रोग सँ बाँचल जा सकैया उल्लेख कयने छलखिन। एचआईवी संक्रमित सबके हे दृष्टि सँ देखल जा रहल कहैत अन्य रोगी जकाँ समान रूप सँ देखबा पर ओ जोर देने छलखिन। नेपाल परिवार नियोजन संघक प्रबंधक राम बहादुर कार्की एचआईवी संक्रमण सँ बचऽ कंडम के प्रचार प्रसार पर जोर देने छलखिन। रोजगारी के लेल विदेश में रहल युवा सब असुरक्षित यौन संपर्क में रहलाक कारण एचआईवी संक्रमण भ रहल कार्यक्रम में बताओल गेल छल। जनकपुर अंचल अस्पताल में एखन 325 गोटे एआरटी सेवा ल रहल अछि त 4 गोटे के इलाजक लेल जनकपुर अंचल अस्पताल में भर्ना कयल गेल अछि। जनकपुर में रहल स्वास्थ्य क्लिनिक सब बेसी पैसा ल क घर में रहल बच्चा के पहिचान क क गर्भपतन करऽ के काज में सक्रिय रहल रहस्य बहरायल अछि। घर में रहल बच्चा पुत्र वा पुत्री की रहल वीडियो एक्सरे के मार्फत सँ जांच करैत मोटगर रकम वसूली क रहल रहस्य बहरायल अछि। जनकपुर में मंगल दिन राति एक महिला अपन गर्भ में रहल बच्चा गर्भपतन करला पर पुत्र रहल पुष्टि भेला बाद रहस्य बहरायल छल। महोत्तरी जिलाक सहरवा निवासी चंदा झा अपन गर्भ में रहल बच्चा पुत्र वा पुत्री की रहल से बुझा लेल डॉक्टर नीलम चौधरी द्वारा संचालित जनकपुर प्रसूति क्लिनिक में एक सप्ताह पहिने जांच करौने छली। क्लिनिक में डॉक्टर चौधरी स्वयं 5000 के दर सँ 2 बेर वीडियो एक्सरे केने छल। वीडियो एक्सरे के बाद डॉक्टर चौधरी गर्भ में रहल बच्चा पुत्री रहल बतौला बाद मंगल दिन राति गर्भपतन करने छली। मुदा गर्भ में रहल बच्चा पुत्र रहल थाहा लगलाक बाद गर्भपतन में संलग्न चिकित्सक सब बच्चा के गुप्तांग काटि क देखौने पीड़ित महिलाक भगिना ललित झा जानकारी देने छलखिन। गर्भपतन पश्चात ओहि बच्चा के अभिभावक सब देखलाक बाद गुप्तांग काटल जका देखल गेलाक बाद रूम सँ नीक सँ विचार कयला पर पुत्र रहल पुष्टि भेल छल। वीडियो एक्सरे में बेटी रहल डॉक्टर चौधरी बतौला बाद अपने सब गर्भपतन करने बतबैत पीड़ित महिला झा अपना के खाली पुत्री रहला कारण पुत्र पाबऽ के आशा में गर्भपतन करने मुदा एखन अपने दुख पने ओ बतौने छली। गर्भ में रहल बच्चा पुत्री रहल खबर पड़लाक बाद आक्रोशित पुत्र रहल खबर पौलाक बाद अभिभावक सब डॉक्टर नीलम चौधरी के क्लिनिक में तोड़फोड़ कर लगलाक बाद पीड़ित महिला के 1 लाख रुपया क्षतिपूर्ति देव डॉक्टर चौधरी बतौने छली। 1 लाख देव कहैत घटना सार्वजनिक नहि करब पीड़ित पक्ष के डॉक्टर चौधरी आश्वासन देने स्रोत जनौलक अछि। नेकपा एमाले विवादास्पद छवि के पूर्व मुख्य सचिव लोकमान सिंह कार्की के अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के प्रमुख में नियुक्त कयने घटना के जन आंदोलन के भावना आ मन विपरीत रहल जनौलक अछि। व्यापक जनविरोध भेला बादो राष्ट्रपति से संवैधानिक परिषदक सिफारिश के अनुमोदन हेनाय परिवर्तन के प्रक्रिया विपरीत रहल एमाले विज्ञप्ति मार्फत जनौलक अछि। जन आंदोलन के दोषी ठहर भेल आ भ्रष्टाचारक समेत अभियोग लागल व्यक्ति भेलाक कारण कार्की के अख्तियार प्रमुख में नियुक्ति करऽ के प्रक्रिया प्रति अपन पार्टी के गंभीर असहमति रहल अवस्था में राष्ट्रपति से समेत व्यवस्था भेला बाद अपन स्थल पर एमाले जनौलक अछि। अछाम जिला के आई खुला दिशा मुक्त जिला घोषणा कयल गेल अछि। आइ अछाम के सदरमुकाम मंगलसेन के रंगशाला में कयल गेल समारोह में उपराष्ट्रपति परमानंद झा जिला के खुला दिशा मुक्त घोषणा कयलक अछि। समारोह में उपराष्ट्रपति झा ई अभियान पूरा कऽ के अछाम विकासक लेल पहिल चरण पूरा कयने बतौने छलखिन। झा देशक 75 जिला मध्य अछाम 7म स्थान में खुला दिशा मुक्त जिला होबय में सफल भेलाक कारण खुशी व्यक्त करैत एहन अभियान के निरंतरता देबय पड़त बतौने छलखिन। सरकारी तथा गैर सरकारी निकाय से स्थानीय स्तर में पहुंचायल जाय वाला सेवा आ सामुदायिक समस्या विषयक अंतर्क्रिया कार्यक्रम सम्पन्न भेल अछि। सप्तरी गाविस ओदराहा वार्ड नंबर 2 स्थित बुशी टोल में आयोजित कार्यक्रम में प्रमुख अतिथि जिला विकास समिति सप्तरी कार्यक्रम अधिकृत नवराज खड़का स्थानीय शासन तथा सामुदायिक विकास कार्यक्रम एलजीसीडीपी सह समाजक विकास कर स्थानीय वासी सबके आग्रह कयने छलखिन। जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी 30 दिनक समय थपि कऽ अवैध हाथ हथियार बुझाबक लेल देने दोसर बेरक समय अंतर्गत आइ एक गोटे अपना संग रहल अवैध हथियार बुझौलक अछि। महोत्तरी के बेलगाछी 5 कुशमा डाली के 39 वर्षक रमेश थापा अपना संग रहल एकटा ननकटुआ पिस्तौल आ ओहि में प्रयोग भऽ रहल 3 राउंड गोली इलाका प्रहरी कार्यालय गौशाला के बुझौलक अछि। चैत 28 गते से 30 गते दिनक समय थपि कऽ दोसर बेर तक के लेल अवैध हाथ हथियार संकलन के लेल इलाका प्रहरी कार्यालय गौशाला देने सूचना के आधार में हाथ हथियार बुझौने प्रहरी निरीक्षक दीपक गिरी जानकारी देने छलखिन। आर्थिक क्रांति के पूर्वाधार बेरोजगार युवा के रोजगार कहवाला मूल नारा के संग मध्य तराई के बेरोजगार युवा सब आंदोलित भेल अछि। शक्तिशाली बेरोजगार युवा आयोग गठन कर शैक्षिक अर्धशैक्षिक खिलाड़ी आ कलाकार संपूर्ण बेरोजगार युवा सबके तथ्यांक सार्वजनिक करऽ पड़ऽ के मांग करैत ओ सब आंदोलित भेल अछि। बेरोजगार युवा संघ नेपाल के अगुवाई में आइ सँ युवा सब आंदोलन में उतरल अछि। न्यूनतम 150 दिन के रोजगार या ताहि बराबर के बेरोजगार भत्ता जल्द शुरुआत करऽ पड़ऽ के तथा 365 दिन के योग्यता अनुसार रोजगारी के गारंटी के लेल समय अवधि आ रोजगारी क्षेत्र ठोस करऽ पड़बाक मांग रखैत आंदोलन में उतरल बेरोजगार युवा संघ नेपाल के संयोजक भरत थापा जानकारी देने छलखिन। देश भीतर रहल संभावना सब प्रति सरकार गंभीर नहि भेला सँ बेरोजगार युवा सब संगठित भऽ कऽ आंदोलन में उतरल जानकारी देने छलखिन। नया शैक्षिक सत्र शुरू भेल अवसर में धनुषा के भुईसकपुर शहर में अवस्थित श्री संतप्रिय माध्यमिक विद्यालय के शिक्षक विद्यार्थी सब आइ घर दुआर अभियान सम्पन्न कयलक अछि। भिनसर विद्यालय के प्रांगण से शिक्षक विद्यार्थी विद्यालय व्यवस्थापन के पदाधिकारी अभिभावक सहित करीब 500 से बेसी के सहभागिता में निकलल रैली घर दुआर अभियान सम्पन्न कयने छल। उक्त विद्यालय क्षेत्र भुईसकपुर गाविस के वड़ा नंबर 4, 5, 9 आ लक्ष्मी निवास गाविस के वड़ा नंबर 1, 8 आ 9 में घर दुआर कार्यक्रम के प्राध्यापक रामचंद्र सिंह जानकारी देने छलखिन। महोत्तरी गौशाला आसपास क्षेत्र में शंकास्पद गाड़ी सबके बीग बढ़लाक बाद पुलिस सक्रियता में काल्हि शंकास्पद अवस्था में रहल ट्रैक्टर आ मोटरसाइकिल बरामद कयल गेल अछि। काल्हि रामनगर 7 पुलिस शंकास्पद JIE 265 number लाल रंगक नंबर प्लेट के रहल महिंद्रा ट्रैक्टर अपन नियंत्रण में लेने छल। एम्हर ई ट्रैक्टर केकर रहल आ कहां से आयल संबंध में पुलिस अनुसंधान शुरू कयलक अछि। ट्रैक्टर के लेल एखन धरि केओ नहि दावा कयलाक कारण पुलिस एहि संदर्भ में गहन अनुसंधान शुरू कयने इलाका प्रहरी कार्यालय गौशालाक प्रमुख दीपक गिरी जानकारी देने छलखिन। सर्लाही जिला के दक्षिण क्षेत्र में रहल अधिकांश सड़क सबके अवस्था एखन जीर्ण रहल अछि। सड़क के मरम्मत संभारक नीक जकाँ नहि भेल कारण सड़क सब जीर्ण बनैत गेल अछि। जिला के मलंगमा नवरपुर सड़क खंड, हुलाकी सड़क खंड, फूल पड़ासी सँ सीमावर्ती भारत धरि के जायवला सड़क सबके अवस्था जीर्ण रहल अछि। सड़क के मरम्मत संभार के लेल वर्षेनी बजट के नियोजन कलाक बादो राजनीतिक दल सबके आपसी भागबंडा सड़क के मरम्मत संभार होबय नहि सकल स्थानीयवासी सब उपराग व्यक्त कलक अछि। जिल्ला प्रशासन कार्यालय सर्लाही आइसा जिलाक चार स्थान में घुमती टोली खटौलक अछि। नागरिकता वितरण कर आ फोटो सहित के मान्यता नामावली संकलन के लेल टोली खटाओल गेल अछि। आसपासक गाँव विशेष में नागरिक के सेवा प्रदान कर जगह जिलाक चार स्थान में घुमती टोली खटाओल गेल प्रमुख जिलाधिकारी रामधन यादव जानकारी देने छलखिन। 5 दिन धरि टोली एकटा केंद्र में रहत जनाओल गेल अछि। आब तापक्रम एखन सनकपुरक तापक्रम 34 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। धनुषा जिला में एखन धरि एचआईवी एड्स संक्रमित 27 गोटे के मृत्यु भऽ चुकल तथ्यांक सार्वजनिक। मोटगर पैसा लऽ कऽ अवैध गर्भपतन करायल जा रहल बेटी कहि कऽ गर्भपतन कोड़ा पर बेटा रहल रहस्य सार्वजनिक। कार्की अख्तियार प्रमुख में नियुक्त केनाइ जन आंदोलन के भावना विपरीत रहल एमाले के आरोप। उपराष्ट्रपति झा द्वारा असम खुला दिशामुख क्षेत्र घोषणा। महोत्तरी में एक गोटे बुझलक हथियार। अहीक संग आजुक जानकी समाचार एतय संपन्न होते। समाचार कोषक संपूर्ण सहकर्मी के संग हम राखन आज्ञा साहब समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि उपस्थित रहबेटा करब। ताधरि के लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, शुभ राति।